दर्शकबिन नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके स्वागत करै छी। आइ 29 सेप्टेम्बर रहल अछि। 29 सेप्टेम्बर के विश्व हृदय दिवस के रूप में मनायल जाइत अछि। हृदय रोगी सभक संख्या दिनानुदिन बढ़ला के कारण एकर जनचेतना फैलाबऽ के लेल हृदय दिवस मनायल जाइत अछि। आइ नेपाल में सेहो हृदय दिवस मनायल गेलैए। जँ यदि तथ्यांक के बात करी तऽ समग्र विश्व भरि में WHO के डाटा रहल छै, एहिबेर जे एलैए 17 लाखसँ बेसी व्यक्तिके हरेक साल जान जाइ छै विश्व भरि। नेपालमे सेहो डायरेक्ट वा इनडायरेक्ट हिसाबसँ 26 लाख लोग हृदय रोगके कोनो ने कोनो समस्यासँ पीड़ित रहला अछि। आइके प्राइम टाइममे हमसब इएह विषय पर आ स्वास्थ्यसँ जुड़ि कऽ बातचीत करब। ओहिके लेल हमरा सबके साथमे छथि डॉक्टर रमन मिश्र, जनरल फिजिशियन छथि, क्रिटिकल केयरके स्पेशलिस्ट। हुनका संगे बातचीत करै छी आइके प्राइम टाइममे। डॉक्टर साहब, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। नमस्कार अमित जी एवं सम्पूर्ण अपन टीवी के दर्शक लोकनि के सेहो हम नमस्कार करऽ चाहै छी। अच्छा, ई हृदय दिवस आइ विश्वव्यापी रूपसँ मनायल जा रहल छै, नेपालमे सेहो मनायल गेलै। हमर अहाँके जनकपुर धाममे आइ मौसम कनिक असामान्य असहज भेलाक कारण कनि प्रेजेंस कम भेलै। हृदय दिवस मनेनाइए कैला जरूरी भऽ गेलै से तहीसँ शुरुआत करै छी पहिले। तऽ अपना सबके जे एकटा ई देखबै ट्रेंड छै जे कोनो भी महत्वपूर्ण विषय जे छै, जे एकटा सामाजिक रूपसँ बहुत ज्यादा महत्व रखैत होइ, अपनेके मानव जातिके लेल जे चीज बहुत जरूरी छै, जाहिठाम एकटा देशेके या एकटा समाजेके समस्या नहि छै, ओ सम्पूर्ण मानव जातिके एकटा समस्या जाहिठाम भऽ जाइ छै, ओहिठाम जे छै से विश्व स्तरके संगठन सब छै, जेना स्वास्थ्यके सन्दर्भमे वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन छै, विश्व स्वास्थ्य संगठन छै, तहिना जे छै से दोसर दोसर क्षेत्रमे दोसर सब संस्था सब छनि। तऽ विशेष बात एहिमे की होइ छै जे कोनो भी जे इंटरनेशनल या ग्लोबल हमसब कहै छी वैश्विक समस्या कोनो भेलै, ओहिके केना कऽ निराकरण कयल जाय, ओहिके एकटा ग्लोबल स्ट्रैटेजी सेहो बनाबऽ पड़ै छै। तहन एकटा वैश्विक स्तर पर जे एकरा केना कऽ विश्वसँ जे छै से निर्मूल करबै, तऽ ताहिके लेल जे छै से एहन एहन समस्या सब पर अपना सब विशेष कऽ कऽ देखबै जे हरेक महीनामे 2टा 4टा विशेष दिन सब तोकि देल गेल छै जे फलाँ दिन अहाँ जे छै से मुटु दिवस मनेबै, फलाँ दिन अहाँ जे छै से किडनीके दिवस मनेबै, फलाँ दिन टीबीके दिवस मनेबै। तहिना दोसरो क्षेत्र सबमे जेनाकि अहाँके कोनो दिन अहाँ लागू औषधके विरुद्धमे अहाँके छै, कोनो दिन जे छै से अहाँके चेली बेटी बेच बिखनके विरुद्धमे छै। तऽ ईसब की छै, एकटा वैश्विक समस्या छै। वैश्विक समस्यामे सेहो की देखल गेल छै जे एहिके निस्तेज करऽके लेल, एहन समस्या सबके निस्तेज करऽके लेल सबसँ मुख्य उपाय जे छै से मानव जातिके जागरूकता। जे यदि हरेक मानव जागरूक भऽ जाय तऽ ई सामाजिक आ स्वास्थ्य समस्या सब सेहो जे छै से काफी हद तक बुझियौ जे बहुत हद तक एकरा निर्मूल कयल जा सकैए। ई सब जनै छै, जते साइंटिस्ट सब छथिन, जते अहाँके एक्टिविस्ट सब छथिन, या तऽ यानी सब जनै छथिन जे ई सब सामाजिक समस्या छै, ई सब एकटा सामाजिक रूपमे जे छै से ई बढ़ि रहल छै आ एकरा जड़िसँ हटाबऽके लेल, जड़िसँ हटाबऽके लेल सबसँ जरूरी की छै, आमूल परिवर्तन होनाइ जरूरी छै हरेक आदमीके व्यक्तिगत स्तर पर, ओकर जीवन शैलीके स्तर पर। तऽ ओहन जहन जे देखा पड़ै छै तहन जरूरत होइ छै जे ई केना हेतै। ताहिके लेल जे छै से आब या तऽ अलग अलग सब आदमी काज करबै तऽ भऽ सकैए जे ओकर रिजल्ट ओते बढ़िआँ प्रतिफल नहि एतै। यदि एकै दिन विश्वके हरेक देशमे विश्वके जते सरोकारवाला सब छथिन सब गोटा सब यदि एकै दिन जे छै से अहाँके एकटा कंसर्टेड इफोर्ट हमसब कहै छियै जे एकै बेरमे सब आदमी एकटा चीजके जोर दऽ कऽ कहै छियै तऽ ओहि चीजके जे छै से नॉइज भेलै, एकटा नॉइज क्रिएट भेलै, सबके कान तक ई खबर पहुँचलै। आइ भोरसँ जे गोटा हमरा बुझाइए जे काफी लोग जे छै से आइ भोरसँ जे गोटा टी वी देखैत हेथिन, रेडियो सुनैत हेथिन, रस्तापर चलैत हेथिन, इंटरनेट चलबैत हेथिन, है ने, सब गोटाके जे छै से कोनो भी स्तरसँ तरफसँ यदि ओ कम्युनिकेशनमे छथिन तऽ हुनका सबके ई चीजके जानकारी हेतै जे आइ विश्व मुटु दिवस छै। कतहु ने कतहुसँ हुनका ई मैसेज चलि जेतै। तऽ मुख्य रूपमे जे छै से कोनो भी वैश्विक समस्या सबसँ लड़ऽके लेल जे छै से एहि किसिमके एकटा कॉन्सेप्ट एलै जे एकरा जे छै से एना कऽ इंटरनेशनल या वर्ल्ड फलाँ डे चिल्लाँ डे कहि कऽ मनायल जाय, जाहि दिन जे छै से अहाँके हरेक व्यक्ति किछु ने किछु समय निकालि कऽ अपन व्यस्त जीवनसँ एहिके लेल दी। अच्छा, ई मैसेज जाय। हृदय रोग जी। आब तहन आबी जे हृदय रोग के लेल केना कऽ एकटा अलग दिन छुटियायल गेलै या किया छुटियायल गेलै। तऽ इएह जेना अपने कहलियै कनिक ओहिमे जे विश्व स्वास्थ्य संगठनके जे अहाँके रिपोर्ट छै, जाहिमे अहाँके कार्डियोवास्कुलर हमसब कहै छियै, जाहिमे कि हृदयके साथ साथ हृदयसँ जे रक्त धमनी सब निकलै छै और रक्त धमनी सारा शरीरके विभिन्न अङ्गमे जाइ छै। तऽ कार्डियोवास्कुलर डेथ जाहिमे कि मुख्य रूपसँ जे छै से अहाँके हृदयाघात आ मस्तिष्कके आघात, जकरा हमसब अहाँसब लकवा कहै छियै, पैरालाइसिस कहै छियै, तऽ ई दूटा बीमारी यदि जोड़ि देल जाइ छै तऽ ई जे छै से विश्वके नम्बर 1 किलर बीमारीके रूपमे देखा पड़लैए, जाहिमे कि सबसँ बेसी मृत्यु होबऽके कारण या तऽ हृदयाघात या तऽ मस्तिष्काघातसँ लोकके देखा पड़ि रहल छै। एहिमे जे छै से या तऽ हृदयके समस्या रहै छै या तऽ रक्त धमनी सब जेकि हृदयमे सँ निकलै छै ताहिके समस्या रहै छै। तहन जे छै से जेना कहलियै नेपालोमे जे छै से लगभग 27-28 लाख व्यक्ति सबके जे छै से अहाँके जकड़ि लेने छै ई बीमारी। संख्या दिनानुदिन बढ़ि रहल छै आ एहिके नियंत्रण करनाइ जे छै से एकटा चैलेंजके रूपमे हरेक राष्ट्रके, चाहे ओ विकसित राष्ट्र होइ, हुनका सबके अपने चैलेंज छै हृदय सम्बन्धी, हृदय रोग सम्बन्धी। कोनो विकासोन्मुख देश छै ओकरा अपने चैलेंज छै। हमरा सब एहन हम बुझै छी जे अविकसित देशमे छी अपना सब, विकासोन्मुख सेहो नहि छी, तऽ अपना सबके सेहो बहुत चैलेंजिंग भऽ रहल छै जे वास्तवमे जे एहि हिसाबसँ बढ़ैत जेतै हृदय रोगी सबके संख्या तऽ हुनका सबके उपचार केना सम्भव हेतै। तऽ ताहिके लेल जे छै से ई बातके रियलाइज कऽ कऽ जे छै अहाँके नम्बर 1 किलर जखने भेलै तऽ एकरा विशेष रूपसँ देखनाइ बहुत जरूरी छै। तहिना जे छै से अहाँके आब हृदय जेहन ऑर्गेन भेलै, हृदय जेहन अङ्ग छै जे हरेक मिनटमे लगभग 60 बेर जे छै से हृदयके धड़कन या कम्पन होइ छै, पम्प करै छै। तऽ सोचू जे आओर ई अनवरत होइ छै, है ने। जहिया अहाँ जन्मलियै, जहिया जन्म लेलकै एकटा व्यक्ति, तहियासँ लऽ कऽ जहिया तक मृत्यु भेलै तहिया तक जे छै से अनवरत रूपमे ई हृदय जे छै से पम्प कऽ रहल छै, संचालित। हृदय रोग के केना कऽ कऽ परिभाषित कयल जेतै? ठेके ओहि अंगे में बीमारी हेतै या ओहिसँ जुड़ि कऽ की परिभाषा छै? जी जी जी, हृदय रोग के यदि बात करबै तऽ हृदय रोगमे जे छै से जेना एकटा निश्चित अङ्ग भेलै, जेना अपना सबके शरीरमे विभिन्न अङ्ग सब छै, हृदय छै, मस्तिष्क छै, किडनी छै, फोक्सो छै, तऽ एहिमे जे छै से हृदयमे कोनो ने कोनो रूपके समस्या छै। जे हृदय एकटा अपना सबके शरीरमे एकटा आदमीके एकटा हृदय छै, है ने, एकर विभिन्न पार्ट सब छै तकर बाद, है ने। आब ओ कोनो पार्टमे दिक्कत भऽ सकैए, ओ हृदयके कोनो भी पार्टमे समस्या भऽ सकैए, एकटा ओ बात भेलै। तऽ एकर पार्ट सबमे जे छै से जेनाकि किछु भाल्व्स होइ छै, 4टा भाल्व रहै छै हृदयमे, कोनो ने कोनो कारणसँ भऽ सकैए ओहि भाल्वमे समस्या भऽ गेलै, ओ एक प्रकारके हृदय रोग भऽ गेलै। दोसर प्रकारके हृदय रोग भऽ जाइ छै जाहिमे कि जन्मौटिए बच्चाके हृदय जे छै से बढ़िआँ जकाँ बनहीमे किछु मैन्युफैक्चरिंग डिफेक्ट भऽ गेलै, हमसब अहाँसब कहबै ओकरा, तऽ जन्मजात जे छै से समस्या भऽ गेलै, ककरो छेद भऽ गेलै या ककरो नस जे छै से नहि बनलै जेना बनऽके चाही, तऽ दोसर प्रकारमे से भऽ जाइ छै। तेसर प्रकारमे भऽ जाइ छै जे हृदयके गति कंट्रोल करऽके जे सिस्टम छै, जे कते बेर ई हृदय जे छै से धड़कन हेतै, 60 बेर हेतै, 60 से लऽ कऽ 100 तक नॉर्मल छै, या तऽ बहुत कमे भऽ रहल छै जते चाही ताहिसँ, या तऽ ओ 200 पहुँच गेलै, दुनूके अपने जे छै से समस्या होइ छै। तेसर प्रकारमे एहि प्रकारके हृदय रोग अबै छै। चारिम प्रकारमे आबै छै जेकि एखन हमरा अहाँ सबमे वयस्क मे जे छै से बेसी बेसी कऽ कऽ समस्या आबि रहल छै, जे हार्ट अटैक कहै छी जे अपना सब, जाहिमे कि हृदय तक जे रक्त धमनी सब जा रहल छै, हृदयोके काज करऽके लेल तऽ ब्लड चाही, रक्त चाही, ओहिसँ ओकरा सब चीज भेट रहल छै। ओ रक्त धमनी यदि ब्लॉक भऽ गेलै, जे अहाँके हृदयके सुचारू कऽ रहल छै, हृदयके पल पल जे छै से अहाँके ओहिसँ पोषण भेट रहल छै, आ ओ बन्द भऽ जेतै हृदय मात्रे जे छै से किछु समयमे खराब भऽ जेतै, काज नहि करतै, डैमेज भऽ जेतै। तऽ ई एकटा चारिम प्रकारके जे बीमारी भेलै जाहिमे अहाँके ओ रक्त धमनी ब्लॉक भऽ गेलै, ओ ब्लॉक भऽ गेलै, हृदय तक रगत नहि पहुँचलै, हार्ट अटैक एकरा अपना सब कहै छै। तहिना यदि मस्तिष्कके जे छै से धमनीमे नहि पहुँचलै, मस्तिष्कके धमनी ब्लॉक भऽ गेलै, तऽ मस्तिष्कमे जे छै से अहाँके रगतके प्रवाह खराब खतम भऽ गेलै, ओहिसँ मस्तिष्क आघात भऽ गेलै। तऽ इएह सब प्रकारे जे छै से अहाँके मोटा मोटी रूपमे हमरा सबके छै जे हृदय रोगके अहाँके परिभाषित कयल जाइ छै। हृदयमे भाल्वके रोग छै, या हृदयके धमनीके रोग छै, या हृदयके कंडक्शन सिस्टम जे छै से अहाँके ताहिमे दिक्कत छै, ताहि हिसाबसँ हमरा सबके। अच्छा, हृदयके प्रमुख काज जे आम जनमानस जे प्राइमरी काज छै रक्त संचार करऽके, पहिले ओहिसँ कनि शुरू करै छी, संक्षिप्तमे बुझऽ चाहब जे रक्त संचार आखिरमे होइ केना छै, इन आउट केना कऽ कऽ होइ छै, ताहिके बाद आगाँ बढ़ै छी हम। तऽ जेना हम कहलहुँ हेँ, यदि मुटुके संरचना कहबै या हृदयके संरचना कहबै तऽ लगभग जेना कहै छै जे मुट्ठी मुनै छी तऽ एते टाके एकटा अपन हमर हार्ट हेतै, लगभग मुटु हेतै। एहिमे दूटा चेम्बर होइ छै, दूटा चेम्बर, एकटा राइट साइडमे, एकटा लेफ्ट साइडमे। एकरा दू हिस्सा बुझल जाय। हँ, दू हिस्सा बुझल जाय। तहन जे छै से जेना शरीरके सारा ब्लड जे छै से पहिले राइट साइडमे अबै छै, दायाँ भागके चेम्बरमे। अहाँके दायाँ भागमे जे छै से पहिले सारा रगत ब्लडके शरीरके जे छै से इकट्ठा होइ छै, आ तहन जे छै से ओतऽसँ ओ पठायल जाइ छै फोक्सोमे। फोक्सोमे की होइ छै जे ओकरा दायाँसँ पठायल जेतै, बायाँके एखन रोल नहि आयल। ठीक, तऽ दायाँसँ जे छै से पहिले सारा शरीरके ब्लड जे छै से अहाँके दायाँमे एलै, दायाँसँ गेलै ओ फोक्सोमे। फोक्सो की केलकै, फोक्सो जाकऽ ओहिठाम जे अपना सब श्वास लेलियै, ऑक्सीजन भीतर गेलै, ओ फोक्सोमे गेलै, आ ओ सारा ऑक्सीजन जे छै से ब्लडमे प्रवेश भऽ गेलै, यानी कि ब्लडमे ऑक्सीजनके मात्रा बढ़ि गेलै। आब जे ओ ऑक्सीजन सँ भरल ब्लड छै, ऑक्सीजनेटेड ब्लड हमसब कहै छियै, ऑक्सीजन बेसी छै ओ ब्लडमे, आब ओ दोबारा आबि गेलै बायाँ कातमे, बायाँ कातके चेम्बरमे एलै। तकर बाद जे छै से ओ जहन पम्प हेतै हर्ट, तहन जे छै से ओ ओतऽसँ निकलतै आ ओ शरीरके सम्पूर्ण जते अहाँके अङ्ग छै, जते अहाँके टिश्यू छै, जते सेल्स छै, हरेक सेल्स तक ओ ब्लडके जाइके छै। किया तऽ ओहिमे ऑक्सीजन छै। ऑक्सीजनके बिना शरीरके कोनो सेल्स या तऽ किछु मिनट मात्रे बाँचि सकैए, या तऽ किछु ज्यादासँ ज्यादा किछु मिनटके बात होइ छै। ऑक्सीजन यदि सेल्समे नहि पहुँचलै तऽ ओ सेल्सके सारा प्रक्रिया खराब भऽ जेतै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से इएह एकटा तरीका छै जाहिमे अहाँके मुटुके एकटा सबसँ बड़का भारी रोल छै। ऑक्सीजन हरेक तन्तु, हरेक सेल, हरेक अङ्गके लेल जरूरी छै। ओकरा पहुँचाबऽके माध्यम छै रगत, ओकरा पहुँचाबऽके लेल जरूरी छै एकटा फोर्स हरेक अङ्गमे, आ ओ फोर्स जेनरेट कऽ रहल छै, एकटा पम्पके काज कऽ रहल छै हृदय। तऽ ई जे छै से लगभग 4 हफ्ताके जहिया बच्चा रहै छै अहाँके पेटमे, तहिएसँ लगभग ई किछु हद तक शुरू भऽ जाइ छै, धीरे धीरे बनऽ लगै छै, आ तहन जे छै से पेटेमे रहै छै मायके, आ ई शुरू भऽ जाइ छै काज करनाइ, जे छै से मुटु अहाँके हृदय काज करऽ लगै छै। आ तखनेसँ जे छै से जाबे तक आदमी जीवैत रहतै, जहिया बन्द भऽ गेलै तहिया आदमीके मृत्यु भऽ गेलै। अच्छा, आब एहिसँ कनि दूगो चीज जोड़ि लै छी। एगो बात अहाँ इंटरेस्टिंग बात कहली, 4 हफ्ता गर्भेमे ई काज शुरू भऽ जाइ छै। तऽ एगो जेना अल्ट्रासाउंड जे कयल जाइ छै तऽ ओहिमे डबल हार्ट बीट सुनेतै के मतलब, तऽ कतेको बात आब हमरा खास एक्सप्लेन कराबऽ चाहै छी अहाँसँ, आम जनता बुझै जे अल्ट्रासाउंडसँ एहि सब पर असर पड़ै छै या की होइ छै खास कऽ कऽ। जी नहि, तऽ अल्ट्रासाउंड द्वारा जे अपने बहुत बढ़िआँ बात कहलियै जे हार्ट बीट सुनेतै कि नहि सुनेतै, तऽ जेना अपने सब जनरल अल्ट्रासाउंडमे जहन जाइ छथिन, गर्भवती महिला जाइ छथिन, तऽ ओहिठाम जे छै से डॉक्टर साहेब सब ई हृदयके गति नापि लै छथिन। ओसब ओ जे छै से रक्त संचार कते छै, डॉपलर कहै छै, एकटा विधि होइ छै जाहिके द्वारा ओसब ओ नापि सकै छथिन जे ई हार्ट बीट कते छै बच्चाके, 130 छै, 140 छै, ओ नापि सकै छथिन। आ ओ नापि कऽ ओसब हरेक बेर रिपोर्टमे दै छथिन। यदि कोनो कारणवश बच्चा खराब भऽ गेल छै या बच्चाके हृदय नहि चलि रहल छै, ओहो ओहि समयमे ओसब जाँचि सकै छथिन। तहन जे छै से एकर कोनो भी असर अहाँ हजारो बेर अल्ट्रासाउंड कऽ के देख लेबै तऽ ओहिसँ कोनो असर पहुँचऽवला नहि छै, कियाकि ओहिमे जे छै से कोनो केमिकल प्रक्रिया नहि छै। ओहिमे जस्ट जे छै से साउंड वेव जे अल्ट्रासाउंडमे अहाँके यूज होइ छै, जाहिमे साउंड वेव अहाँके निकलै छै अल्ट्रासाउंडमे सँ, ओ शरीरमे प्रवेश करै छै आ ओतऽसँ ओ रिफ्लेक्ट भऽ जाइ छै, परावर्तित भऽ कऽ ओ वापस अबै छै, जकरा कि ओ मशीन दोबारा पिकअप करै छै आ ओहि माध्यमसँ अहाँके ओ रिपोर्ट दै छै। तऽ ओहिमे कोनो भी तरहके एहिमे कोनो भी तरहके शंका नहि राखल जाय। अल्ट्रासाउंड करेलासँ बच्चाके हृदयमे, पेटमे जे बच्चा रहल छै ओकर हृदयमे कोनो भी प्रकारके प्रभाव नहि पड़ऽ सकैए। अच्छा, एगो आब एहिसँ जोड़ि कऽ अभी रक्त संचारके बात हम अहाँ करै छलियै, हार्ट अटैकके बात एलै, अहाँ कहने रहियै जे यदि रगत प्रवाहमे रुकावट अबै छै तखन डेथके चांसेस बढ़ि जाइ छै। रुकावट केना केना एतै? ई तऽ आम प्रक्रिया छै, कतऽ कमी आबि जेतै? सबसँ मेन कारण जे की होइ छै, जेना रक्त धमनी भेलै, एकटा पाइप भेलै, है ने, शरीरके भीतरमे बहुत एकटा नेटवर्के छै ई अहाँके एहि किसिमके नेटवर्के छै जाहिमे हार्टमे से एकटा बड़का पाइप निकलै छै, फेर ओ धीरे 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 ओ छोट भेल जाइ छै आ धीरे धीरे छोट भऽ भऽ कऽ विभिन्न अंग सबमे चलि जाइ छै, तंतु सबमे चलि जाइ छै, ओ छोट भेल जाइ छै धीरे धीरे। तऽ एहिमे की देखल गेलै अहाँके, जे अपने बहुत बढ़िआँ क्वेश्चन केलियै जे ब्लॉक होइ छै तऽ होइ छै किया। तऽ जहिना पाइप जाम भऽ जाइ छै, पाइप जे छै से अपना सबके या घरेके पाइप छै या धाराके पाइप छै, तऽ ओ जाम भऽ जाइ छै, ब्लॉक भऽ जाइ छै, वएह तऽ प्रक्रिया अहूमे छै। एहिके विषयमे जे छै से पछिला 60-70 सालमे बहुत शोध भेलै, कियाकि एक हिसाबसँ देखल जाय तऽ यदि ई ब्लॉक भेनाइ बन्द भऽ जाय तऽ विश्वके आधा आदमी जे छै से जी जाय। एक नम्बर किलर पर छै, 1/3 एटलीस्ट जे छै से बुझियौ जे नहि मरतै, आजीवन जे छै से असमय मरऽसँ बचतै। एकटा बहुत बड़का शोधके विषय छै जे ई रक्त धमनी सब किया ब्लॉक भऽ जाइ छै। आ पछिला 60-70 सालमे जे छै से एहिमे बुझियौ जे खरबो खरब डॉलरके रिसर्च भऽ गेलै, है ना। तऽ एहिमे की पता चललै जे जेना कोलेस्ट्रोल हम अहाँ सब कहै छियै, जे कोलेस्ट्रोल भेलै ओ मौसोसँ जे छै से मेनली अहाँके चिल्लो पदार्थसँ, तेलवला चीज सबसँ जे छै से शरीरमे प्रवेश करै छै आ ओ ब्लडमे ओकर मात्रा अपने नापि सकै छियै, कियाकि ओ शरीरमे अहाँ भोजन केलियै, भोजनसँ ओ चलि जेतै, प्रवेश कऽ जेतै ब्लडमे, ब्लडमे अहाँ कोलेस्ट्रोलके मात्रा मापि सकै छियै। तहन की देखल गेलै जे जिनका सबके कोलेस्ट्रोल हाई रहै छै, कोलेस्ट्रोलके किया खराब मानल गेलै, किया ओते अहाँके जे छै से वैल्यू छै कोलेस्ट्रोलके। तऽ ई की देखल गेलै जे कोलेस्ट्रोल यदि हाई छै ब्लडमे तऽ धीरे धीरे ओकर जे रक्तनलीके देवार छै, दीवार भीतरके तरफसँ ओकर छै, ओहिठाम ओ एकटा लेयर बनेतै, बुझियौ धीरे धीरे जमि जेतै। ओहे जमबाक प्रक्रियासँ जे छै से जे छै से अहाँके कोनो ने कोनो रूपसँ ओ ब्लॉक कऽ दै छै, बुझियौ। ओ पहिले तऽ कोलेस्ट्रोल जाकऽ ओ जमै छै आ ओ जमल तकर बाद जे छै से अहाँके ओहिठाम विभिन्न प्रक्रिया सब होइ छै जाहिके वजहसँ ओ पूरा ब्लॉक कऽ दै छै, 100% ब्लॉक कऽ दै छै। पहिले 10% रहल, 20% रहल, 30% रहल, बढ़ि कऽ 50%, जहन ओ 70% ब्लॉक कऽ दै छै लगभग कोनो भी रक्त धमनीके, यदि मुटुके हृदयके रक्त धमनीके 70% ब्लॉक कऽ देलकै तहन जे छै से आदमीके समस्या देखा पड़ऽ लागल, किछु ने किछु लक्षण देखेलक। 30% छै, 20% छै, नहि देखेतै, ओ ब्लॉकेज छै 30% 40%, लेकिन बॉडी ओहिके रिस्पॉन्स किछो नहि दऽ रहल छै। ओहिमे अहाँके जाँच करबै, यदि अहाँ एंजियोग्राफी कऽ कऽ जाँचबै जे वास्तवमे कते ब्लॉक छै तहन देखा सकैए। अच्छा, ब्रेक दिस जाय पड़तै, लेकिन एगो जानकारी संक्षिप्तमे लऽ लै छी। ई कोलेस्ट्रॉल मात्र कारक मानल जा सकैए ब्लॉकेज के या नहि? आ नंबर 2 जे एगो बात इहो चलै छै गुड कोलेस्ट्रॉल बैड कोलेस्ट्रॉल जे कहल जाइ छै, की छै आखिर? जी जी, तऽ एहिमे जे छै से अहाँके बहुत बढ़िआँ प्रश्न केलहुँ अपने, जे कोलेस्ट्रोले छै कि किछु आओरो छै एहिके। तऽ एहिमे जे छै से जहन आरो डिटेलमे जेबै अपना सब तऽ की देखबै जे एहिमे एकटा जेनेटिक फैक्टर सेहो होइ छै, जकरा कि अनुवांशिक अपना सब एकटा तत्वके रूपमे लै छियै। जेनेटिक फैक्टर की होइ छै जे की देखल गेलै जे ओतबी कोलेस्ट्रोल छै यदि तऽ यूरोपके अमेरिकाके आदमीके हार्ट अटैक कम भऽ रहल छै, एशियामे रहऽवला लोक सबके जे छै से हार्ट अटैक बेसी भऽ रहल छै। कोलेस्ट्रोलके मात्रा दुनूके ब्लडमे सेम छै, लेकिन इम्हरके आदमीके हार्ट अटैक बेसी भऽ रहल छै, ब्लॉकेज बेसी भऽ रहल छै। तऽ एकर जे शोध भेलै तऽ की देखल गेलै जे जते एना एहिना नहि होइ छै, जहन एशियाके व्यक्ति जे सब एशियासँ इंडियासँ नेपालसँ अमेरिका चलि गेलखिन, एक पुस्ता दू पुस्ता ओहिठाम बिता लेलखिन, की देखल गेलै जे ओतौ हुनका सबके हार्ट अटैक बेसी होइ छै। अच्छा, ठाउँ परिवर्तनसँ ठाउँ एहिके कोनो परिवर्तनसँ रिलेशन एहिके रिलेशन नहि छै, खान पान मात्रेसँ रिलेशन नहि छै, से देखल गेलै। तहन जे छै से एकर एकटा निष्कर्ष ई निकललै जे ई की छै, एकटा अनुवांशिक रूपमे एकर किछु असर छै, जे अपना सबके जेनेटिक किछु एहन समस्या छै जाहिसँ अपना सबके एशियामे रहऽवला चाहे इंडिया, पाकिस्तान, चाइना, नेपाल जते गोटा सब छियै हिनका सबके हार्ट अटैक होबऽके सम्भावना जे अपना सबके पश्चिमी पॉपुलेशनके अथीमे कम्पेरिजनमे बेसी छै। तहिना जे छै से किछु अहाँके बीमारी सब होइ छै जे अहाँके रेयर छै, ओ ओतेक कॉमन नहि छै, जाहिसँ ई रक्त धमनी ब्लॉक होबऽके समस्या कोलेस्ट्रोल नॉर्मलो होबऽमे ब्लॉक भऽ सकैए, लेकिन ओ केस सब बहुत रेयर केस होइ छै आ ओहिके लेल जे छै से ओतेक चिन्ता करऽके विषय नहि छै। ठीक छै, चर्चा आगाँ बढ़ेबे करब। दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम में विश्व हृदय दिवस के अवसर पारि कऽ हृदय से जुड़ल आ स्वास्थ्य से जुड़ल बातचीत कऽ रहल छी। हमरा सबके साथ में छथि डॉक्टर रमन मिश्र। लेकिन चर्चा एखन कनिक छोट छिन व्यावसायिक विश्राम लेबऽ पड़तै। विश्राम के बाद आरो आरो बातचीत सब हेबे करतै। व्यावसायिक विश्राम के बाद प्राइम टाइम में फेर से स्वागत कर रहल छी। आइ विश्व हृदय दिवस के अवसर पर हम सब प्राइम टाइम में हृदय संबंधी बातचीत कर रहल छी। हमरा सबके साथ में छथि डॉक्टर रमन मिश्र। डॉक्टर साहब, ब्रेक से पहिले एगो टॉपिक छूटि गेल छलै, गुड कोलेस्ट्रॉल आ बैड कोलेस्ट्रॉल, बढ़िया आ खराब कोलेस्ट्रॉल रगत नली जाम करऽ के प्रमुख कारण के रूप में देखा पड़लै है। ई विषय में कनि आप प्रश्न कर। जी, तऽ जेना अपना सब चर्चा करै छलियै जे कोलेस्ट्रॉल हाई भेलासँ जे छै से अहाँके रक्त नली ब्लॉक होबऽके समस्या बहुत देखा पड़लै। जहन जे एहिपर आगू शोध भेलै तऽ की देखल गेलै जे कोलेस्ट्रोलोमे विभिन्न प्रकारके कोलेस्ट्रोल होइ छै। एकटा जे छै से लो डेंसिटी कोलेस्ट्रोल कहै छियै, लो डेंसिटी लिपिड, आ एकटा कहै छै हाई डेंसिटी लिपिड। तऽ ई की देखल गेलै जे लो डेंसिटी लिपिडके मात्रा जते बेसी छै, जकरा एल कहल जाइ छै संक्षिप्तमे, तऽ लो डेंसिटी लिपिडके मात्रा जते हाई छै, ब्लॉकेज ओते बेसी होइ छै, से देखल गेलै। तहिना जे छै से दोसर चीज की नोट कयल गेलै जे हाई डेंसिटी लिपिडके मात्रा जते हाई छै ओते हार्ट अटैक कम होइ छै। यानी कि दुनूके स्वभाव जे छै से बिल्कुल विपरीत दिशामे देखल गेलै। एकटा जे छै से हार्ट अटैकसँ बचबै छै, एकटा जे छै से हार्ट अटैकसँ अहाँके आरो ग्रसित बना देत, हार्ट अटैक करबै छै। तऽ ई दू प्रकारके कोलेस्ट्रोल जे छै से अहाँके देखल गेलै आ एकरे नाम देल गेलै एकटा केमिकली, केमिकल रूपमे एकरा हाई डेंसिटी आ लो डेंसिटीके रूपमे कहल गेलै। सामान्य जनभाषामे एकरा इजीली बुझऽके लेल हाई डेंसिटीके गुड कोलेस्ट्रोल कहल गेलै। किया? एकर मात्रा जते बेसी हेतै अहाँके रक्त धमनीके ब्लॉक होबऽके सम्भावना ओते कम हेतै, से देखल गेलै। आ लो डेंसिटी लिपिडके मात्रा जते हाई हेतै ओते ब्लॉकेज बेसी हेतै, तऽ ताहिके लेल ओकरा बैड कोलेस्ट्रोलके रूपमे देखल गेलै आ बैड कोलेस्ट्रोल नामाकरण कयल गेलै। ई हार्ट अटैक से जुड़ल एगो आरो आब एकरा तथ्य कहियौ या मिथक बात कहियौ, जे कहियौ, आम जनमानस की बुझै छै जे मोटापा से जुड़ि कऽ एतै, जतेक बेसी अहाँ मोटापाके शिकार होइत जेबै अहाँके हार्ट अटैकके सम्भावना बढ़ैत जायत। ई साइंटिफिकली करेक्ट छै? कतेक जुड़ल चीज छै ई हार्ट अटैक से? तऽ एहि सम्बन्धमे जे छै से ई मिथ्या नहि, एकदम तथ्य छै। आइ काल्हिके आइके युगमे ई पूर्ण रूपेण स्थापित सत्य छै। ठीक, जे अहाँके आओर कोनो समस्या नहि अइ यदि, है ने, अहाँके कोलेस्ट्रोलो यदि हाई नहि अइ, सपोज अहाँ मानि लियौ तत्काल लए, लेकिन होइ की छै जते आदमी जते मोटापा रहतै ओकरा कोलेस्ट्रोल हाई रहबे करतै। अच्छा, है ने, ओ कोलेस्ट्रोल हाई होबऽके एकटा मुख्य कारण छै अहाँके मोटापा या वजन बेसी भेनाइ। तऽ ई पूर्ण रूपेण स्थापित बात छै जे अहाँके जते बेसी मोटापा ओते अहाँके हृदयके लेल खराब, आ जते अहाँके वजन आब कमो नहि होबऽके छै, यानी कि एकटा जे अपना सब आदर्श वजन कहै छियै, नॉर्मल वजन कहै छियै, ओते छै यदि। आ पेट जे अपना सब कहै छियै जे पेट नहि लागल होबऽके चाही, जकरा अहाँके सेंट्रल ओबेसिटी कहल जाइ छै, जेकि सारा शरीरमे कतहु फैट नहि छै लेकिन पेटमे फैट लागल छै। तऽ ई चीज जे छै से देखल गेल यऽ जे एहि सबसँ अहाँके कोलेस्ट्रोल एहन व्यक्ति सबमे हाई रहै छै। जेना अपनो सबके समाजमे बहुते गोटाके देखबनि जे पूरा शरीर ठीक छनि लेकिन पेट काफी लागल छै, तऽ ई जे छै से अहाँके या पूरा शरीरे मोटापा छै। तऽ ई एकदम निश्चित रूपसँ जे छै से एकरा मनन कयल जाय जे वजन आवश्यकतासँ बेसी भेनाइ जे छै से हृदयके लेल हानिकारक छै, आ एकरा जते नियंत्रण करब ओते अहाँके जे छै से हृदय सेहो जे छै से स्वस्थ रहतै। एगो तऽ मोटापा भऽ गेलै हृदय रोगसँ जोड़ि कऽ एलै बात, लेकिन सामान्य आदमी केना बुझतै जे हमरा हृदय रोग लागि रहल अइ या एकर किछु लक्षण सब छै या चेकअपे कराबऽ पड़तै? जी, तऽ सबसँ पहिले जे छै से हमसब की कहै छियै जे ई बीमारी सब जे छै से शुरूके स्टेजमे जहन जे एकर प्रारम्भिक अवस्था रहै छै ओहि अवस्थामे कोनो लक्षण नहि रहै छै। मुटुओके बीमारीमे ओ चीज साबित भेल छै जाहिमे अहाँके शुरुआती अवस्था रहतै लेकिन कोनो पता नहि चलतै। तहन जे छै से ओहि स्टेजमे यदि अहाँ जाँचऽ चाहै छियै तऽ ओहि स्टेजमे अपनेके जाँचे टेस्टेके द्वारा कहि सकै छी कोनो गोटा जे हँ अहाँके यदि कोलेस्ट्रोल हाई अइ लेकिन एखन हार्टमे समस्या नहि भेलै है ने, या ब्लॉकेज नहि भेलै लेकिन अहाँके कोलेस्ट्रोल हाई अइ। ई कि हमरा सबके की कहल जाइ छै, हमरा सबके भाषामे रिस्क फैक्टर कहल जाइ छै, जे रिस्क फैक्टर जते बेसी हेतै बीमारी होबऽके सम्भावना ओते बेसी छै। तऽ किछु रिस्क फैक्टर सब छै। सबसँ पहिले तऽ ई रिस्क फैक्टरमे एक नम्बरमे जे छै से जेना अपना सब कहलियै कोलेस्ट्रोल छै, ब्लड प्रेशर छै, हाई ब्लड प्रेशर जिनका छनि तिनका सबके हाई रिस्क छै, डायबिटीज जिनका सबके छनि हुनका सबके हाई रिस्क छै। तकर बाद जे छै से किछु जीवन शैलीसँ रिलेटेड रिस्क फैक्टर छै, जाहिमे कि अहाँके सबसँ पहिले जे छै से तम्बाकूके सेवन, तकर बाद जे छै से अहाँके नियमित फिजिकल एक्टिविटी या व्यायामके अहाँके बात छै, तकर बाद जे छै से खानामे की खा रहल छियै, तेल कते सेवन कऽ रहल छियै, घी कते सेवन कऽ रहल छियै, फैटवला चीज सब कते सेवन कऽ रहल छियै। चारिममे जे छै से अहाँके एकटा एज बहुत महत्वपूर्ण एकटा जे छै से अहाँके रिस्क फैक्टरके रूपमे देखल जाइ छै। जते जँ जँ उम्र बढ़ै छै 40 के बाद 50 के बाद एकर रिस्क बहुत हाई भऽ जाइ छै, ओहिसँ पहिले जे छै से ई रिस्क कम छै। तऽ यदि अहाँ जेबै या कोनो लक्षण नहियो ये तऽ अहाँके सबसँ पहिले डॉक्टर साहब सब की करथिन तऽ रिस्क फैक्टर छै कि नहि छै हिनकामे, पहिले ताहि चीजपर ध्यान देथिन। यदि कोनो लक्षण नहि छै तऽ तहन जे छै से अहाँके सलाह देथिन जे अहाँमे ई रिस्क फैक्टर जे या 2टा रिस्क फैक्टर 1टा रिस्क फैक्टर, अहाँ सब चीजके सम्हारू, तहन जे छै से हृदयके बढ़िआँसँ बढ़िआँ अवस्थामे राखल जा सकैए। तहन जे छै से एक स्टेज यदि आगू बढ़ि गेलै बीमारी, रिस्क फैक्टर छलैए ओहिके कंट्रोल नहि केलियै है ने, ओ कतहु ने कतहु समस्या पैदा कऽ देलकै, मुटुमे कोनो ने कोनो समस्या पैदा कऽ देलकै, तहन जे छै से 1 नम्बर पर जे सबसँ महत्वपूर्ण बात बुझैके चाही जे छातीमे दर्द भेनाइ जे छै है ने, छातीमे दर्द भेनाइ एकटा बहुत महत्वपूर्ण जे छै से लक्षण होइ छै हृदय रोगके। लेकिन की होइ छै जे छातीमे दर्द भेनाइ खाली हृदय रोगमे नहि होइ छै, आरो विभिन्न रोग सबमे सेहो होइ छै है ने। आ तहन जे छै से एकर 1-2टा विशेष पॉइंटर सब होइ छै, जे पॉइंटर यदि अहाँके केसमे लागू होइ छै तऽ हृदय रोगके सम्भावना बढ़ि जाइ छै। 100% कोनो जे छै से हार्ड एंड फास्ट रूल नहि होइ छै जे हँ 100% ई बीमारी ई लक्षण माने हार्टेके बीमारी हेतै। लेकिन यदि जेना कहै छै एकटा हमरा सबके मेडिकल टर्म छै typical chest pain of heart disease, जाहिमे कि अहाँके एकदम टिपिकल पेन छै, जाहिमे पेशेंट बिरामी की कहतै जे हमरा बहुत तेज दर्द भऽ रहल अइ, सीनामे भारीपन जकाँ महसूस होइए, बुझाइ छै जे केओ बैसि गेल ऊपरसँ, छातीपर बैसि गेल, एकदम भारी भऽ गेलै है ने। तहन जे की होइ छै ई दर्दके खास बात की होइ छै जे दर्द हृदयमे हेतै, दायाँ भाग बायाँ भाग किम्हरो भऽ सकैए, साथके साथ इएह दर्दके साथमे यदि हाथमे दर्द होबऽ लगलै, बायाँ हाथमे बेसी होइ छै, दाहिनो हाथमे भऽ सकै छै। ई बहुत एकटा पिक्युलियर सिनेरियो भऽ गेलै एकटा, ई सब ठाम नहि भेटत अहाँके। जे पेशेंट की कहतै जे हमरा छातीमे दर्द भेल डॉक्टर साहब, अहाँ जहन पुछबै हाथोमे दर्द भेल छलै तऽ हमरा ओहि सङ्गे हाथोमे दर्द होइ छलै, बायाँ हाथमे सेहो दर्द होबऽ लागल ओहिके साथमे। या फिर किछु लोकके की होइ छै बायाँ हाथमे दर्द नहि हेतै, ओकरा गर्दनमे दर्द बुझा लगतै, पूरा कल्ला तक हमरा ओहिके साथमे दर्द होबऽ लागल। किछु लोकके ओहिके साथसँ नीचाँमे दर्द होबऽ लगै छै, ढोरी तक दर्द होबऽ लगलै। ई की भेलै जे एकर साइट हमसब कहै छियै जे एकर लोकेशन की होइ छै दर्दके। दोसर की होइ छै जे एहिके साथमे जे छै से विभिन्न लक्षण सब आरो देखा पड़ै छै, जेनाकि बिरामीके बहुत पसीना आबऽ लागल, बहुत ज्यादा पसीना सब भीज गेल किनके कालमे है ने, तहन जे छै से अहाँके हृदय रोगके शंका बहुत हाई भऽ जाइ छै। तेसर जे छै से अहाँके बिरामी सबके घबराहट बहुत भऽ जाइ छै ओहि समयमे, कियाकि दर्द एते ज्यादा डिस्कम्फर्टिंग होइ छै पेशेंटके लेल है ने, एते ज्यादा समस्या होइ छै जे घबराहट होबऽ लागल, बुझायल जे आब जीव नहि जीव, ताहि किसिमके हुनका सबके फीलिंग होबऽ लगै छै। तऽ ई सब लक्षण यदि देखा पड़ि रहल छै अहाँके छातीमे दर्दके साथ, तहन जे छै से अहाँके बहुत सजग भऽ जाइके चाही, रुकऽके नहि चाही। तहन अहाँके तुरन्त जे छै से, आब एहिठाम अपना सबके 911 नहि छै, इमरजेंसी रिस्पॉन्स टीम नहि छै, विदेशमे कहै छै अहाँ तुरन्त 911 बजाउ, एहिठाम अहाँके 911 नहि आयत, अहाँ जे छै से अपने हॉस्पिटल चलि जाउ है ने। यदि ई लक्षणमे सँ 2टा या 3टा लक्षण मिलै छै तऽ एकरा गैस्ट्रिकके दर्दके हिसाबसँ इग्नोर नहि करू, नजरअंदाज नहि करू, या फिर सामान्य कोनो दर्द, हम आइ चूड़ा खा लेलियै, हम आइ मुरही खा लेलियै, मासु खा लेलियै है ने, दर्द ओहोमे हेतै, छातीमे दर्द ओहोमे भऽ सकैए, लेकिन ओहिमे जे दर्द हेतै तऽ जे लक्षण सब हम कहलहुँ जे ओहिके साथमे हाथमे दर्द होबऽ लगलै, ओहिके साथमे जे छै से कलामे दर्द होबऽ लगलै, या ओहिके साथमे पसीना बहुत आबऽ लगलै, धड़कन धक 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 बेसी होबऽ लगलै, ई सब लक्षण सब नहि हेतै। तऽ एहन ज्यादातर समयमे की देखल गेल यऽ जे लक्षण रहै छै लेकिन बीमारी सब जे छै से ओहिके बारेमे सजग नहि भेलासँ जे छै से लेटसँ आबै छथिन। अच्छा, खान पान, एक्सरसाइज नहि, व्यायाम सङ्गे जोड़िकऽ अहाँ बात अनलियै, विभिन्न सोशल मीडिया साइट सब पर कहल जाय, फेसबुक पर या यूट्यूब पर विभिन्न किसिमके वीडियो सब सर्कुलेट होइत रहै छै ने, जेना आम जनमानस तऽ आब आइ काल्हि चलबै छै जे तेलमे ई तेल खायके चाही, सरिसो तेल खाउ ने, रिफाइन दूर करू, नमकमे सेंधा नमकके प्रचार आइ काल्हि होइत रहै छै। ई सब केना एकरा सबके मानल जा सकैया या अहिना सर्कुलेट होइत रहै छै? जी नहि, ई सबके पाछूमे जे छै से एकटा साइंटिफिक एविडेंस छै, है ना, वैज्ञानिक अहाँके जे छै से तर्क छै एहिके पाछूमे, जाहिमे अहाँके जे तोरीके सरसोके तेल सब होइ छै, जे अहाँके ताहि सबमे देखल गेल छै जे सैचुरेटेड फैटके मात्रा बहुत बेसी रहै छै। सैचुरेटेड फैट माने बैड कोलेस्ट्रॉल बढ़ा देतै। तहन जे छै से सनफ्लावर ऑयल छै या सोयाबीन ऑयल छै या राइस ब्रैन ऑयल अखन अपना सबके मार्केटमे अवेलेबल छै, ई सबमे जे छै से सैचुरेटेड फैटके मात्रा कम रहै छै, अनसैचुरेटेड फैटके मात्रा बेसी रहै छै। एहिके सेवनसँ की देखल गेल यऽ जे लो कोलेस्ट्रोल, बैड कोलेस्ट्रोलके लेवल नियंत्रित रहतै। तऽ ताहि दुआरे जे छै से एकटा रिकमेंडेशन छै अहाँके जे छै से एहन तेल यूज करू जाहिमे सैचुरेटेड ऑयलके मात्रा कम होइ, यानी कि सोयाबीनके तेल यूज करू या फिर जे छै से सनफ्लावर यूज करियौ, है ना, विभिन्न ब्रांड सब छै, आ राइस ब्रांड ऑयल यूज करियौ। तहिना देखल गेल यऽ जे अहाँके विशेष कऽ कऽ जे अपना सब जंक फूड खाइ छियै या पैकेज्ड फूड खाइ छियै, जते भी कोनो भी होइ, ओहि सबमे देखल गेल यऽ अहाँके, या फिर होटल सबमे जे अहाँके रीयूज भऽ जाइ छै तेल, जाहिमे एक बेर अहाँके फ्राइ कऽ देलकै, दोबारा ओहीमे सामान फ्राइ कऽ रहल छियै, भरि दिन फ्राइ कऽ रहल छियै या 2 घंटा 4 घंटा तक रीयूज कऽ रहल छियै। एहि सब तेलमे अहाँके जे छै से ट्रांस फैटी एसिड कहल जाइ छै, आ ट्रांस फैटी एसिड सेहो जे छै से देखल गेल यऽ जे बहुत ज्यादा घातक होइ छै, बहुत ज्यादा घातक होइ छै। तऽ एहिके लेल जे छै से एकदम हाई लेवल ऑफ रिकमेंडेशन होइ छै हमरा सबमे जे मोटू रोग नहि लाबऽ देबऽ लागऽ देबऽके लेल, या फिर केओ गोटा यदि मोटूके रोगी छथिन तऽ हुनका लेल तऽ अनिवार्य भऽ जाइ छै जे अहाँ ई तेल सब छोड़ि दियौ, है ना, अहाँ जे छै से एहन तेल यूज करू जे कोलेस्ट्रॉलके मात्राके नियंत्रित कऽ कऽ। अच्छा, मांसाहारी खानासँ एकर की रिलेशन भऽ गेलै? जेना अंडा भऽ गेलै ने, यदि रेगुलर केओ नॉर्मल यूजमे केओ खा रहल छै, जेना हफ्तामे 1 दिन 2 दिन भऽ गेलै, आ जे डेली ईटर छथि तऽ ओहिसँ की फर्क पड़तै? तऽ अंडोमे जेना अंडाके कम्पोजिशन देखियौ तऽ अंडाके 2 भाग होइ छै, एकटा उजरका भाग होइ छै, पियरका भाग होइ छै। तऽ जे उजरवला भाग छै ओहिमे फैटके मात्रा बहुत बहुत कम छै, ओहिमे मेनली प्रोटीन छै, आ ओहिके सेवन केलासँ जे छै से ओते ज्यादा समस्या नहि हेतै। लेकिन जे बीचवला भाग छै जकरा योग कहल जाइ छै, पियर कलरके अहाँके भाग छै, ओहिमे फैट बहुत छै। तऽ डॉक्टरके रूपसँ सलाह की होइ छै अहाँके जे ओ पीला भागके अहाँ फेक दियौ, ओकरा नहि अहाँ सेवन करू। अहाँ उजरका भाग अहाँ 4टा 5टा खेबै दिनमे तऽ ओहिसँ बहुत ज्यादा हार्टके किछो फर्क नहि पड़तै, बाँकियो ऑर्गेन सबमे, बाँकियो अंग सबमे बहुत ज्यादा फर्क नहि पड़ऽके चाही। लेकिन यदि अहाँ वएह 5टा अंडा यदि डेली खा रहल छी आ डेली ओ पीला भाग सेहो खा रहल छी तऽ अहाँके कोलेस्ट्रॉल धीरे धीरे बहुत हाई मात्रामे पहुँच जेतै, ओकर विभिन्न समस्या सब देखा पड़ऽ लगतै। तहिना जे छै से नूनके कॉन्सेप्ट सेहो छै जे नमक जे छै से की देखल गेल छै, जते बेसी नमक खेबै एकर डायरेक्ट रिलेशन छै ब्लड प्रेशरके साथमे। जे आदमी यदि नमक नॉर्मल खा रहल छै या केओ आदमी नमक बेसी खा रहल छै, नमक जखने बढ़ेलकै तऽ ओकर ब्लड प्रेशर धीरे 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 कऽ कऽ बढ़ऽ लगतै। ताहि लेल जे छै से लो सोडियम या लो सॉल्ट कॉन्सेप्ट छै अहाँके, विभिन्न ब्रांड सबके अवेलेबल छै कतहु कतहु, या सेंधा नमक जेना अहाँ कहलियै। तऽ नमकोके जे छै से लिमिट करऽके छै। लिमिट करऽके मतलब छै जे अहाँके लगभग 5 ग्राम हमसब कहै छियै एकटा चम्मच, जे सामान्य चायके चम्मच होइ छै ओकरा मुड़ी काटि देबै हल्का तऽ अहाँके लगभग 5 ग्राम भऽ जेतै। दिन भरिमे जे छै से अहाँके लगभग 5 ग्राम नमकमे यदि अहाँ सेवन कऽ रहल छी एक व्यक्तिमे, यदि 4टा मेम्बर छथिन फैमिलीमे तऽ 4 चम्मच यूज हेतै, ओते तक यूज करनाइ नॉर्मल छै। लेकिन भऽ की जाइ छै नमकोके केसमे ई देखल गेल यऽ जे घरमे बनल खानामे नूनके मात्रा बहुत ज्यादा नहि रहै छै, कियाकि ओकर टेस्टे नहि रहतै, तहन अहाँ बहुत ज्यादा नून धऽ देबै टेस्ट खराब भऽ जेतै। लेकिन जते अपना सब घरेमे या तऽ अचार खा रहल छियै या पापड़ खा रहल छियै या सलाद पर ऊपरसँ नून धरऽके आदत छै, एहि सबसँ जे छै से नूनके मात्रा बढ़ि जाइ छै। ओहोके साथ साथ बेसी देखल गेल यऽ जे जते होटलके खाना छै या पैकेज्ड आइटम छै, अहाँ समोसा खेलियै, अहाँ मासु खेलियै, माछा खेलियै, ओहि सबमे नूनके मात्रा बहुत छै। कोनो भी चिप्स खेलियै, बिस्किट खेलियै, ओहि सबमे नूनके मात्रा बेसी छै। तऽ आइडिया इएह छै जे अहाँ घरमे बनल खाना आरामसँ खा सकै छी, दालि भात सब्जी खा सकै छी। बाहरके चीज सब सकबर अहाँ जे छै से सेवन कम करू, जते कम करबै ओते बढ़िआँ छै। एकदम अंत अंतमे छी, एगो दूगो चीज कनि संक्षिप्तमे बुझै छी। जेना आब हमरा अहाँके एहि समाजमे की छै चलन या एगो सोचो बनि गेल छै किछु गलत प्रथा सबके कारण भी, जे आम जनमानस यदि जाय चाहतै जे हॉस्पिटल जाइ छी या डॉक्टर लग जाइ छी, दुनिया भरिके टेस्ट लिख दैया, दवाइए खाली लिख दैया, बढ़िआँ सलाह नहि दैया, छोट मोट दर्द भेल इग्नोर करैत गेल। अभी एक दू व्यक्तिके कारण एना नेगेटिव फैलल जा सकै छै ने। लेकिन सामान्यतः की होइ छै, यदि आम आदमी नॉर्मल हेल्थ चेकअपके लेल जेतै, जेना कहल जाइ छै ने 6 महीना या सालमे रेगुलर चेकअप करबैत रहू, दवाइए लिखनाइ जरूरी भऽ जाइ छै या की आखिरमे भऽ जाइ छै समस्या? तऽ ई एकटा बहुत सब्जेक्टिव एकटा जे छै से सिनेरियो भेलै है ने। सामान्यतया की देखल गेल यऽ जे एकटा उमेरके बाद जे छै से अहाँके रिकमेंड कयल जाइ छै जे किछु जाँच सब अहाँ करा लिअ है ने। आ किया कहल जाइ छै, कियाकि सामान्य रूपमे जे बीमारी छै, ब्लड प्रेशर छै, डायबिटीज छै, थायराइड छै या कोलेस्ट्रोल छै, यूरिक एसिड छै, किडनी छै, ई समस्या सब बहुत सामान्य भऽ गेलैए, कॉमन भऽ गेलैए। आ देखल की जाइ छै जे एकरा लोक समयमे जँचेबे नहि केलक, समयमे नहि जँचेलक, लेट स्टेजसँ पता चलल तऽ ओकर जे छै से अङ्ग ज्यादा प्रभावित भऽ जाइ छै। तऽ एकटा कॉन्सेप्ट जनरल बॉडी चेकअपके ओहि हिसाबसँ एलै, लेकिन दुर्भाग्यवश भऽ की गेल छै अहाँके जे एकरो मिसयूज होइ छै है ने। जहिना के बढ़ियो चीजके मिसयूज होइ छै कतहु ने कतहु, तऽ इहो जनरल बॉडी चेकअपके जे छै से एकटा मिसयूज होइ छै, जाहिठाम कि अहाँके विभिन्न संस्था या विभिन्न व्यक्ति द्वारा की क्लेम जाइ छै जे अहाँके सारा बॉडी चेकअप कऽ देब है ने, आ सारा बॉडी चेकअप कऽ कऽ की खराबी हेतै से ओहिमे पता लागि जेतै। ओहन जाँच जे छै से देखल जाय तऽ एकटा आदर्श जाँच कोनो नहि छै जाहिमे अहाँके बॉडीके हरेक अङ्गके जे छै से ब्लडके माध्यमसँ या पेशाबके माध्यमसँ जे अहाँके बता देतै। तहन जे छै से हमरा सबके सलाह की छै एहि विषयमे जे अपने जाँच कराबऽसँ पहिले एक बेर डॉक्टर साहेबसँ सलाह लऽ लिअ, नहि जे डॉक्टर साहेब अहाँके जँचथिन, अहाँके विषय सुनथिन, अहाँके बात सुन, कियाकि हरेक व्यक्ति यूनिक छै है ने, हरेक पेशेंट यूनिक छै, ओकर जेनेटिक, ओकर पारिवारिक समस्या या जे छै से अहाँके अलग रहै छै, ओकर खान पीन अलग रहै छै, ओकर रहन सहन अलग रहै छै। तऽ हरेक व्यक्तिके तऽ एकेटा होल बॉडी चेकअप माने ई की भऽ जाइ छै, एकटा ब्लैंकेट स्टेटमेंट भऽ जाइ छै। तऽ एकर ताहि दुआरे मिसयूज भऽ जाइ छै। एहिमे होबऽके की चाही जे अहाँके यदि जाँच कराबहीके अइ, अहाँ यदि इच्छुक छियै जे हमर एकटा जनरल बॉडी चेकअप हुए, हम ओहिमे जे छै से किछु जानि पाबी, तऽ पहिले डॉक्टर साहेब लग जाउ, हुनकासँ सलाह लियौ। डॉक्टर साहेब अहाँके पहिले हिस्ट्री लेता है ने, डिटेल हिस्ट्रीमे जे अहाँके कोन कोन बीमारी होबऽके सम्भावना बेसी अइ है ने, आ सकभर डॉक्टर साहेब अहाँके ओहिसँ सम्बन्धित जाँच सब करेता, तहन जे छै से ओहिमे पॉजिटिवो आबि सकैए, निगेटिवो आबि सकैए, या किछु मात्रामे कोनो कोनो केसमे की होइ छै जे शुरुआती स्टेज शुरू भऽ गेल रहै छै। आब समस्या की छै जे आब हमसब चूँकि दिन हरेक दिन एहि चीजमे छियै, अखनोके डेटमे यदि कोनो भी बीमारीके हमसब कहै छियै जे अहाँ अपन जीवनशैलीमे परिवर्तन लाउ, एक नम्बरके सलाह, आ 2 नम्बरके सलाह रहै छै दबाइ खाउ है ने। तऽ अखनो जे छै से जीवनशैलीमे आमूल परिवर्तन लाबऽके लेल जे अहाँके इच्छा शक्ति चाही, ओ इच्छा शक्ति देखाबऽवला बिरामी सबके संख्या कम छै है ने। छथिन ओहनो व्यक्ति सब छथिन, लेकिन की छै संख्यात्मक आधारमे हमसब देखै छियै जे बेसी बिरामी की छथिन, डॉक्टर साहब आब एहिसँ बेसी हमरासँ नहि हेतै, हमरा दबाइए लिख दियौ, ने दबाइ खायके लेल रेडी रहै। जी हाँ, दबाइ खायके लेल रेडी छै। ओहन अहाँके जे छै से चेष्टा बेसी रहै छै है ने। हमसब अखनो कहै छियै, अखनो बहुत की जिन्दगी भर दबाइ खायब है ने, ई दबाइ अहाँ एक बेर शुरू करबै तऽ लम्बा समय तक खाय पड़त है ने, अहाँ कऽ कऽ देखियौ है ने। लेकिन विभिन्न समस्याके कारण, किनको समयके अभाव छै, किनको पारिवारिक समस्या छै, या विभिन्न समस्याके कारण हमसब हरेक दिन एहि विषयमे काउंसिल करै छी जे देखियौ ई दबाइ खायब तऽ लम्बा समय तक खाय पड़त। अच्छा, एकदम अन्तमे छी, लास्टमे आइके थीमसँ जुड़ि कऽ, जेना विश्व हृदय दिवस छै आइ, तऽ हृदय रोग नहि होबऽके लेल एगो सामान्य आदमी केना कऽ कऽ बचि सकैए, एकदम संक्षेपमे। जी, सामान्य वयस्कके जे छै से एकटा सबसँ पहिले ध्यान देबऽके चीज की छै जे अहाँ की खा रहल छियै, खान पानमे ध्यान दियौ। जेना कहलहुँ हेँ ऑयलके मात्रा सकभर कमसँ कम यूज करियौ, तरल चीज सब कम खाउ। यूजो कऽ रहल छी तऽ अहाँ जे छै से सोयाबीनके तेल या फिर अपनेके सूर्यमुखीके तेल, राइस ब्रांडके तेल आबै छै, ई सब यूज करू। 2 नम्बरमे तम्बाकूके सेवन बिल्कुल बन्द कऽ दियौ, बिल्कुल बन्द कऽ दियौ। 3 नम्बरमे जे छै से अहाँके वजन अपन जे छै से एकटा कंट्रोल करियौ, मोटापा नहि होबऽके चाही अहाँके शरीरमे, आ फिजिकल एक्टिविटी होबऽके चाही। कमसँ कम कहल जाइ छै जे 45 मिनट जे छै से हरेक आदमीके व्यायाम करऽके छै, जाहिमे कि पसीना आबै, नॉर्मल आदमीके करहीके छै। 4 नम्बरमे जे छै से अहाँके स्ट्रेसके एकटा बहुत बड़का, तनावके बहुत बड़का रोल देखल गेल छै, तऽ अपन तनाव रहित जे छै से अहाँके एकटा वातावरण प्रदान होबऽके चाही सब गोटाके। आ केना कऽ तनाव कम हेतै, हरेक गोटाके जीवनमे एहि चीजपर ध्यान देबऽके चाही। तऽ कुल मिलाकऽ जे छै से इएह 4-5टा चीज छै। समयपर जाँच कराबी यदि हाई रिस्क फैक्टर अइ तऽ एहि सबसँ जे छै यदि एते चीजपर ध्यान देथिन तऽ कोनो भी एकटा साधारण वयस्क जे छथिन से हुनका हृदय रोगके सम्भावना कमसँ कम रहतनि। बहुत बहुत धन्यवाद आइ बातचीत केलहुँ, ओहिके लेल अहाँके धन्यवाद। हमरो सबके ई एकटा बहुत महत्वपूर्ण विषय पर जे छै से चर्चा द्वारा जनता सबके एते जानकारी अपने देबऽके मौका देलियै, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अमित जी। दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम के समय हमरा सबके एतै समाप्त भऽ रहल अछि। अहाँ सब प्राइम टाइम जँ यदि प्रसारण टेलीविजन पर नहि देख सकै छी तऽ हमर सबक सामाजिक सञ्जाल यूट्यूब आ फेसबुक पर सेहो अहाँ सब देख सकै छी। यूट्यूब पर या फेसबुक पर अपन टेलीविजन सर्च केलाके बाद ओतऽ प्लेलिस्ट सब बनल रहै छै, ओतऽ जाकऽ अहाँ सब आरामसँ हमर सबके ई बातचीत देख सकै छी। एखनके लेल हमसब प्राइम टाइम के पूरा टीम विदा चाहै छी। अहाँ सब फेरसँ हमसब उपस्थित हेबे करब, ता धरिके लेल धन्यवाद, नमस्कार। अपन टेलीविजन देखैत रही।